गया, आ गया, खुजली के दवाई वाला आ गया, आ गया, आ गया, खुजली के दवाई वाला आ गया। आइए आइए, ढोरबा ढोराईपुर के आपके गांव में आ गया है खुजली के दवाई वाला, अठगोरबा के दवाई वाला, सनकिरवा के दवाई वाला, एक एक दिना के दवाई वाला। आइए आइए, जिसको जो हो गया है वो हमसे संपर्क कीजिए, एक चुटकी दवाई में आपको ठीक कर देंगे, रिफ्रेश कर देंगे, मिजाज को जो हल्का कर देंगे। खुजली खुजखुजाती है, सारी रात चुलचुलाती है और आपको जो है परेशान करती है, तो आइए मेरे पास आइए और जो अठगोरबा के दवा खुजली के लीजिए। दवाई वाला। हाँ हाँ। कथी कथी के दवाई बेचै छियै? देखिए, आपको खुजली के दवाई है मेरे पास, एक्जिमा का दवाई है मेरे पास, जिसको दिना बोलते हैं। है ना, अठगोरबा के दवाई है, ढील का दवाई है, लीक का दवाई है, शनखिरवा के दवाई है। खटमल मारे के दवाई नहीं है? हाँ, खटमल वाला भी है। कितना में दै छियै? वो आपको जो है 20 रुपया लगेगा, 20 रुपया। है 10 रुपया में दै कि 20 रुपया में दै? है, हमारा डॉक्टर हैं, बुझे कि नहीं बुझे? माल जाल का डॉक्टर हूँ। इसका गरबा हो गया है चाहे ढील हो गया है, तुरंत उसको दवा देते हैं, ठीक हो जाता है। हाँ, तो अहाँ माल जाल के डॉक्टर से हमरा की मतलब? हमरा अथी खटमल मारे के दवाई लैके। तो सामाने के पैसा ना मांग रहे हैं अहाँ आपसे। 20 रुपया बोले छे, 10 रुपया में दियो ना। लाई लाइए। पहले दियो ना तब ना दे पैसा। 10 रुपया में, 10 रुपया में आपको देंगे हम। आ लीजिए, आ लीजिए। ये है, ये खटमल मर जेते ना। हाँ हाँ हाँ। कहली की 5 गो दवाई है, है ना, पानी में घोल करके घर में छिड़काव कर दीजिएगा वो ठाइन पर। तो बुझे? सब मर जात ना? सब मर जाएगा, तो सब हम मर कहली जाएगा। की पहले हम मार के देखब, तकर बाद पैसा देब। है, ऐसी बात करती है, हैं? दवाई खा के देखेगा, आराम होगा तब पैसा दीजिएगा। की पता कहीं दवाई अथी हो तब खराब हो तब नहीं मरे तब। दवाई सब ठीक है, देखते हैं। इसमें जो है 20 टा गोली था, सब बिक गया, अब 4 गो 5 गो बचा हुआ है। है पैसा ना? पैसा बाद में लेवे से ना? नहीं, अभी दीजिए, अभी दीजिए, बहुत ठीक है। बार है। लो ना, 90 रुपया दो। 90 गो रुपया आ रहे हैं उधर से बेच के तो आपको दे देंगे। अरे बोक पोता, अपना बोलिए कि हम की दे तू लिए 10 रुपया बाद में, तो बोली नहीं, अपना में हमर 90 रुपया तू बाद में देबी। खुला अखनी नहीं है, खुला नहीं है। मैं उधर से बेच के आ रही हूँ ना, तो आप यही में चांद पर रहना, हम दे देंगे। हाँ, ये हमर घर ठीक है, है? हम ला के पैसा दे देब। चलती हूँ मैं, I love you. ठीक है। ठीक। ए, बदल खसाउ ना। जमा जमा गे, कते देह हाथ नोचैया, कते देह हाथ नोचैया। आ कहिया से कहै छै मर्दाबा के कि दवाई ला के दू, दवाई ला के दू, से मरकी वाला दवाई नहीं ला के दै। आ तते ने देह हाथ घोर, पूरा देह में लहर बेचैनी होला। गई माय, गे माय, गे दिया, गे दिया, की करू गए? बाप रे, पूरा देह में लहर मारे है। गे माय के, आह, बाप रे बाप, की करू? आह, गे दिया, गे दिया, ई तऽ पहिले से और बढ़ि गेल हमरा, पहिले से और बढ़ि गेल। खुजली के दवाई ले लो, दिना के दवाई ले लो, खुजली के दवाई अठगोरबा के दवाई ले लो, ढील के दवाई ले लो। My गे my, ओनाहु हमरा पूरा देह हाथ में खुजली होइ है। अरे खुजली किया नहीं हमर दवा से दवाई ले लै छी। चुलचुलाती है। हाँ, दवाई वाला। हाँ हाँ। दवाई बेचे छहो? हाँ हाँ, दवाई बेचते हैं। आपको जो है ढील का हो, लीक का हो, अठगोरबा के, सनकिरवा के, खुजली के, दिनाई के, है ना, पीलिया बीमारी के, सबका दवाई रखते हैं। कहलिए की कौन चीज का दवाई लेना है? हाँ, हमरा पूरा देह हाथ नोचैया, पूरा देह हाथ में लहर बेचैनी होइ है। कहिया से नोच रहा है, कहिया से? 10-15 दिन से। बुझिए, आए ये अथी हो गया है आपके शरीर में, खुजली पूरा हो गया है। नचते नचते खून पूरा देह आपको पूरा जो है तीता हो गया है। मुझे त्या द्वारा मीठा करने वाला दवाई हमको देना हाय, पड़ेगा। मीठा करबू दवाई दके कि तीत देबू दवाई तब ना, तीत से कोनो एलर्जी नहीं अरे होता। डॉक्टर हम है कि आप हैं? हैं? ओ बुझिए। अच्छा ठीक है। लीजिए, ये हुआ आपका संधा का तेल। बुझे, इस संधा के तेल को जो है 2 बुन्ना साँझ में लगा लेना है पूरा देह में और 2 बुन्ना भिनसर में। बुझे? ठीक भ जेतै से? पूरा ठीक हो जाएगा। लीजिए संधा का तेल। कहलियो हो। हाँ। कुछो खराबी नहीं करेगा, कुछो खराबी नहीं करेगा। खराबी बुझे? नहीं करे के चाहिए। हाँ हाँ। कहलिए। आ लीजिए, आ लीजिए, ये मलहम भी लगा लीजिएगा, ठीक है? ई मलहम पूरा लगा लेबै? हाँ हाँ। कई टाइम के मलहम है? ये आपको 3 टाइम लगाना पड़ेगा। 3 टाइम? हाँ, भिनसर, दोपहर और शाम को। कहलिए ठीक भ जेतै ना हो? देखिए। हमरा पूरा देह हाथ में अरे यौ। कैसा कैसा आदमी को मैंने ठीक कर दिया है, खोजली वाला को, दिना वाला को, आय माल जाल के अटकोरबा धो लेता है, मौगी सब के माथा में ढील फैल जाता है, बुझा कि नहीं? से तऽ आय? ढील हमरो माथा में पड़े। रुकिए, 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 रुकिए। कनी हेर दऽ बढ़िआँ। ढीले वो फरफरा रहा था। हाँ, ढील बहुते है, बहुते माथा में ढील है हो, आ पूरा देह हाथ बड नोचे है। तो सब दवाई न बेचते हैं हम। तो ढील वाला कहाँ देलू दवाई? देखिए, पहले एगो बीमारी ठीक करवाइए, एगो बीमारी ठीक हो जाएगा उसके बाद दूसरा बीमारी ठीक करवाइएगा। ले पैसा लाइए, पैसा ले, हमारे पैसा देना है। लेबू? हाँ। खाली उमर से आवा ना तो दे दै छियो, किया कि अखन खुला पैसा नहीं है, बुझले है? ठीक है, ठीक है, मैं चलती हूँ, I love you. है केहन कहै छ, I love you करै छ, हमरा से नहीं है जे तू हमरा I love you कहबा। बुझे बुझिए। आँय? बौनी नहीं ना किया आप पैसा, वही के बदला में आपको चुमा मैंने ले लिया। हाँ, झाटिए बुझे? देबो, झाटिए देबो। आज आ रहे हूँ उधर से बेच के, तो हमको पैसा दे दीजिएगा। अच्छा ठीक है, जा। चलती हूँ मैं। अच्छा जा। चलती हूँ। गे my, गे my, गे देह हाथ नोचते नोचते हम परेशान परेशान भऽ गेल। ई दवाई लगा लै छी, ई मलहम लगा लै छी, जाके कहीं ई दवाई मलहम से ठीक भऽ जाए। आइ हमर घरवाला के पाइयो बचि गेल, पाइयो बचि। गैस सिलेंडर तते ने महंगा भऽ गेलै, तते ने महंगा भऽ गेलै कि आब जरना पर खाना बनाबे पड़े है। जते गाछ छलै जामुन के सबटा के पंगवा देलियै हन जल लगा के, आ जते जरना है सबटा के समेट के आ चूल्ही तऽ एकदम चौक देबै, रहते अपन जरना जलाबैत रहते साल भरि, 6 महीना कम से कम। आँय एते महंगा, एकटा गरीब आदमी आम इंसान कतऽसँ सिलेंडर भरतै महीने महीने? आँय 1000-1200 रुपया भऽ गेलै सिलेंडर। की करू, इहे पर ताबे खाना बना बना के अपन खायब, जे हेतै बादमे देखल जेतै। आँय आ मौगीके कहबै तऽ ओकरा झड़क मारतै, कहतै नहि हम गैसबे पर खाना बनायब, जरना पर नहि बनायब। नहि बने तऽ मौगी तऽ अपने से बना लेबै, आँच जोड़ि लेबै आ करबै, खेबै। जाइ छी, धऽ दै छी। गे my गे, गे my, गे my, गे पूरा देह में लौर बेचैनी है गे। जा जा जा। गे ये my दैया। देखी देखी देखी, ये की भऽ गेलियै? गे my गे। आँय? यो ये की भेलै ये? पूरा देह में लहर मारे है यो। बाप रे बा, ये कथी के चक्कर था? ई पूरा फुने खून कऽ लै छै हगुआ के ये। गे आँय? My, अयो अयो, एगो मर्दाबा आयल छलै दवाई लऽ के बेचेला। कोन मर्दाबा? बचनी भेल छलै, उ दवाई लऽ लेली ओकरा से यो। दवाई लऽ लेली? हाँ, लगावे वाला एगो मलहम देलकै, एगो तेल देलकै। हाँ। 10 रुपया में उ मलहम आ 20 रुपया में उ शीशी। तखनी से लगलियै, तखनी से पूरा देह बाप रे लहर बा। बेचैनी मारैया ई यो। झोरा छाप जे खुजली वाला दवाई सब अछि तकरा से? हाँ यो। देखी देखी। दवाई गे। आँय? कोनो बड़ बेमारी रहे, नोचनी खुजली तऽ बढ़िया डॉक्टर से ने देखेतै, आ कि झोरा छाप डॉक्टर कोन कहाँ से लऽ कटकोरबा वाला आ तेल चट्टा चूहा मारे वाला दवाई सब। बाप रे बा, ये मौगी तो कोनो काज के नहीं छै, इहे चलते करके मौगी के दिमाग नहीं होय है, घुटना में बुद्धि होय है। आँय? बाप रे बा, की कह देलकै नहीं कह देलकै से नहीं जाए। ये की भेल? जा दीदी के कथी भेलै हन? ये की कहै छी, एकटा खुजली के दवाई बेचे वाला मर्दाबा आयल रहे कहाँ ने कता से, आ से खुजली के दवाई लगा लेलकै, आ से देखै छै पूरा देह चकत्ता भेलै, पूरा रिएक्शन कऽ गेलै। हम भी उहे मर्दाबा के खोजै छियै। ओ मर्दाबा के खोजै छियै? हाँ, 10 रुपया में हम दवाई लेलियै उड़ीस मारे के, आ हमर पूरा उड़ीस बिछौना सब पर हैबे ये। आ 90 बुझि। रुपया हमर ओकरा ये बाप। यही तो ओकरा से कैला यहाँ लेली, उ सब झोला छाप डॉक्टर सब ओकरा सबसे होत जे बढ़िया डॉक्टर है जे डिग्री ले तकरा से न देखायब। ई देखियो हमर बहू के केहन स्थिति भऽ गेलै, मरे सन सन भऽ गेलै। से बड़ सुंदर दवाई हम बेचै छियै, उ तऽ माल जाल उ सबके बारे में बोलै छलै। यही एना करू, हमर कनिया के देखै छियै पूरा स्थिति खराब है, तऽ बैसू हम डॉक्टर के बढ़िया डॉक्टर के बजेने आबै छी। जाउ, जल्दी एना आउ। तऽ बुझियौ मरि जेतै ई मटकी, जाउ। मरि जेतै। कैला एहन ओहन दवाई लगा लेली? हाँ देखे तऽ हम भी लेली उड़ीस मारे के दवाई। ये बहिन, ये की कहै छी, हमरा नोचनी छलक हँ, आ नोचते नोचते हमरा हालत खराब छलक हँ। ओ बेचारा दवाई लऽ के एलै, हमरा की पता छलै कि ओ दवाई उल्टा ओ पुल्टा बेचारा है एक नंबर के पोता है बेबन्ना, हमर पैसा लेके भाग गेल। चल देख लियौ हमरा कनिया के, ई पता नहीं कोन कोन दवाई लऽ लेलकै झोला छाप डॉक्टर से, ओ खुजली तेल चट्टा चूहा मारे के दवाई वाला बौआइ छलै तकरा से लऽ लेलकै, आ देखियौ ने पूरा रिएक्शन कऽ गेलै, पूरा रिएक्शन कऽ गेलै। देखियौ ये दीदी तऽ देखियौ बेहोश ने। हो गेलै हन। बेहोश भऽ गेलै? हाँ, बेहोश देखियौ भऽ गेलै तऽ डॉक्टर साहब, बेहोश हो देखियौ ने यौ। गेलै। ये डॉक्टर साहब की देखियौ कहै कथी छी, एकरा भेलै। से तऽ हम परेशान छी, मोटकी से परेशान छी हम। देखै छियै पूरा मुँह देहात के की दशा भेलै। तो पूरा हाथ में रिएक्शन कर गया है ये। पूरा देखै छै पेटो Infection आर हो में देखै गया। छै, पेट आर में पूरा इन्फेक्शन। पूरा इन्फेक्शन हो गया है ये। पूरे भऽ गेलै हँ। हाँ? अरे आप सब ऐसा क्यों करते हो, हाँ? यौ जो डॉक्टर भी साहेब, कुछ होता है तो डॉक्टर से सलाह लिया करो। हमरा की पता ई मूर्ख चपाट अंगूठा छाप हमरा घर में चलि एलै कल। आँय, कोई मर्द आबैया तऽ घर में ढुका देत आ कोनो मर्दवा से दवाई लड़त, कोनो चीज लड़त नहि, पूछत नहि कुछो। देखै ऐसा ही छियै? में लोग मारा जाता है एक गलती के कारण, जल्दी एक डॉक्टर गलती के साहब कोनो कारण। दवाई दियौ, जे रिएक्शन एकर खत्म होता रहे तऽ कोनो सुइया दियौ जल्दी, जे करे देखै छियै बेहोश भऽ गेलियै। इसको सुइया देना बाबापुर पड़ेगा। वाली। एक उठाइए, ले चलिए। बाबापुर वाली। उठाइए ना। जमाई गे। उठाइए, अंदर लेके आइए, अंदर लेके आइए। उठ। लेके आइए, इसको सुइया देना पड़ेगा। उठ, उठ ने गई। जमाई गे। मन तऽ करे तोरा धक एकदम गदगदा दितियौ, कते मारि मारती को तोरा मोटकी के हम सीधे बैल। लहर मार रहा होगा ना। चल कोन दऽ दे ले सुइया। ले जइयो घर। हाथे रहू, हाथे रहू, हम सुइया दिया के लाबै छी, जल्दी सुइया दियौ डॉक्टर बताउ साहब। तऽ मर्दाबा केहन दवाइ दे देले हन, देखियौ तऽ बेचारी के पूरा देह ओकरा इन्फेक्शन कऽ गेलै। आब ई डॉक्टर से सुइया दे, बाप रे बाप, अथी भऽ गेलै, चलू चलू चलू, भऽ गेलै। ठीक हो गेल। हाँ, सुइया देलकै। देखिए। देखै छी। अभी तो इंजेक्शन हम दे दिए हैं, ठीक है? हाँ। इसका कुछ देर बाद लहरना खत्म हो जाएगा। हाँ। और क्लिनिक पे आइएगा, कुछ दवाई लिख देंगे, इसको सुबह शाम खिलाना पड़ेगा, ठीक है? तऽ ठीक भऽ जेतै और ने? एक बात कान खोल के सुन लीजिए, अगर कुछ प्रकार का बीमारी होता है कोई भी तो डॉक्टर से सलाह लीजिए और क्लिनिक पर आए आए कीजिए। अब सही तो बात। कम के चक्कर में और जान मरवा देते हैं परसेंट। सही बात कहै छै डॉक्टर साहब। आइ के बाद ई झोला छाप डॉक्टर सबके पीछे नहीं पड़बै, नहि ओकरा सबसे सलाह लेबै नहि। ठीक कोनो है। दवाई लेबै। अरे मोटकी मौगी, हमको 40 रुपया दे दो। इहे छलै। मर्दाबा 40 रुपया। ये मर्दाबा हमसे पैसा लेके भाग गेल। हाँ। चल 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 चल। हम पता है माता। सालबा, तू केहन दवाई दऽ देली हमरा बहू के, रिएक्शन कऽ गेलै। उठ रे गे। हेलो। उठ ने मट, उठ ने, मार उठ, डंडा मार। रिएक्शन कर गया। मार मटकी खा के खेले से मार मार। ए, ए, वैसे नहीं मारी, हमको बंग निकल जाएगा। बोल की तोरा बाबा सिर सार उखाड़ देबो, बाबा सिर उखाड़ देबो तोरा। ई साला उल्टा पुल्टा दवाई तू बेचता है गांव में आ तू अभी मेरे बीवी को जान ले लेता हैं? अरे, ब्लॉक में दवाई नहीं फेंक देता है, रिजेक्ट दवाई। हाँ। वही उठा के ले आते हैं। बाप रे बाप, और सरकारी उससे दवाई कमा लेते हैं, हाँ। सर वाह, तुम ही लोगों के कारण से हम लोगों का नाम बर्बाद होता है। गलती हाँ। करता तुम झोला साहब और नाम बर्बाद होता सब। नीक नीक डॉक्टर बदनाम हो जाता है। सारे डॉक्टर को, हाँ, रिजेक्ट ऐसा गलती क्यों करता है, क्यों करता है ऐसा एक्सपायरी गलती? डेट खत्म हो जाता है, वही दवाई उठा के लाते हैं हम अब बेच लेते हैं सस्ता सुविधा में। इसको पुलिस के हवाले कर दो। एकरा छोड़ेंगे नहीं, एकरा छोड़ेंगे नहीं, चल। नहीं नहीं, गलती हो गया, दोबारा नहीं गलती आई करेंगे। के बाद ई दवाई सब नहीं न बेचबी। नहीं करेंगे। तो जो जो जो। ठीक। जो जो। 40 40 रुपया। कथी के? या, 40? या। 40 टंटा मारू, जो। माइक बार हम भी ठीक है। जाइ छी मर्दाबा से पैसा ले लखी। मैं जा रहा हूँ, ठीक है? ठीक है क्या सर, बहुत बहुत धन्यवाद अहाँके, जे ज्ञान के बात कहलिए, बुझि गेलही? आइ के बाद कोई झोला छाप डॉक्टर हेतै तऽ ओकरा से इलाज नहि करै है, बुझली? जे डिग्री वाला डॉक्टर होते ओकरे से इलाज करै है बीमारी के, कोनो चीज के होतै। और आप लोग सब क्या देख रहे चल, हो? चल, या। सही ने कहा। अरे आप लोग सब क्या होता है कि छोटा मोटा बीमारी हुआ पट जाते, बिना डॉक्टर सलाह लिए हुए दवा लेके खा लेते हैं और ये गलत करते हैं। अगर कोई भी बीमारी होता है तो डॉक्टर के पास जाइए, उनसे सलाह लीजिए कि डॉक्टर साहब, मुझे ऐसा हो गया है। वो चेकअप करेंगे, फिर दवाई छोड़ेंगे। ऐसे जो गलती कीजिएगा, देखिए कैसे रिएक्शन पड़ गया था, जान पे आ गया था। तो इसीलिए कह रहा हूँ, अगर कुछ भी हो डॉक्टर से सलाह लेके और तब दवाई खाइए।